काम कर रहल छै। आइ बढ़िया से काम नहि करतै, एकोटा के नहि तलब दै वाला छियै हम। आइ आइ चूक आइ देखै छियै हम काम करै छै कि नहि करै छै। रे छोड़ा सुन, काम करे जाइ ने जल्दी जल्दी रे, जोरल छै मात्रे काम करबे ने करै छै एकोटा। जल्दी जल्दी काम करबी तऽ नहि हेतौ। पैसा देने मोह लागल काम करबे ने करबी तऽ फेर बजै छी तोरा। बाजू ना, की करबै अखन? ओहो ने काम करबै, चलि जाइत रहबै घर। काम कर ने तब ने पैसा लेबी। काम करते फेर बोलै छी जल्दी काम कर, काम कर जल्दी। जे करै छियै पैसा नहि देलकै। आ एकटा के ठकने छियै आइ पैसा लै वला। आइ आज के नाम कहने रहै छोड़ा, आबै छै कि की करै छै? आइ आबै दै छियै। आइ 1-2 महीना से तऽ ठकिते छियै ओकरा। आइ एतै, आइ तब देखा देबै। आइ ई छोड़ा सुन कऽ कहबै मारि पीट कऽ भगा देलक। भागै छै कि नहि भागै छै देखै छियै छोड़ाके। एखन धरि पैसा नहि देना छै, लॉकडाउन लागल छै ग, पैसा एक टका नहि छै। आ काम काम खाली काम। काम करै छियै। रौदा मे कारी होइ छियै, देखै नहि छियै? काम करिते छी। की करबै? पैसा देलको की? 6 महीना भए गेलै, पैसा एखन धरि नहि देना छै। तोरो लॉकडाउन मे तोरो के नहि देना छोरा। नहि देना छै। जाइ छियै हमहूँ, पैसा लै लेल छी बियाह शादी। हँ, जो जो जा जा। हँ। जा तोरो। की कहबै छी, तोरा आरके नहि लेली तऽ हमहूँ नहि लेबै। हाँ, तोरा एना करके थूक गन के। देखी। गन के दए देतऽ। दरवा करा कऽ। एना करैत रह ने। ठीक हम छै, नहि जा, करै की छियै करबै? फैक्ट्री तैक्ट्री। एगो काका गोर लगा। रार मालिक। प्रणाम मालिक। के छियै? ओने रह, ओने रह, ओने रह, ओने रह, ओने धोखा से ओने रह। मालिक, हम छियै, काम करै छियै फैक्ट्री मे। कहिया रे? आ 6 महीना से भए गेल रहे, पैसा नहि देली, वएह पैसा खातिर आयल छियै। काम करैत रही? हँ। हम तऽ देखबे ने करियो तोरा कहियो रे काम करे। ए, काम नहि करैत रहियै तऽ? रुक, छोड़ा सुन के बोलबै छै, चिन्है छौ कि नहि तोरा? अब तोरा तऽ देखनो ने दियौ कहियो। हँ, बोलाबू तऽ, ओ सब हमर दोस्त छी ओ सब। अरे याद रे थोड़ा समय तऽ देखी दी के छियै रे, पैसा लेल चले अचानक रे। ए, हम की भेलै? ई के छियै काम करैत बेटा यौ, रही तोरा आर संगे? यौ, हम एहि फैक्ट्री मे काम करैत रहियै ने। हाँ यौ। आ 6 महीना भेल रहे, पैसा कहलकै जे 6 महीना के बाद आइया देबो। हाँ। तऽ वएह पैसा मांगे ले, कहै जे नहि चिन्है हम छियै। की काम करै छलै? काम करै छलै? हाँ। तऽ कहाँ देखऽ तऽ देखलियै? हमरा काम नहि करैत रहियै। ए, तऽ तोरा आरके काम करैत रहियै, हम नहि करैत रहियै काम? तू तऽ आइ एली ने, काल्हि थोड़े, आइ से थोड़े काम करैत रहियै। तऽ हम पैसा ले लेलियै तऽ? ने। कहिया के पैसा? आइ कामे ने करे ले आयल छी तऽ कहै छौ सब। हमरा आर काम भए गेल, हमरा आरके पैसा लाबे जाइ छियै। कनि भगबै खातिर कहै छियै ने, बुझली ने? ई सब भागि जेतै ने तऽ साँझ के पैसा दए देबो तोरा। आर कहीं नहि चिन्है छियै तऽ चलि जेतै। ठीक छै। साँझ के दए देबो ने। हँ, दए देबो। तू के छौ? ओहो सुन ने, चिन्है छौ काम करै छी कि नहि करै छी? यौ। हाँ। अपना आरके दुनू गोटा जे संगे संग जे काम करैत रहियै, पानि जे भरैत रहियै बोतल मे, नहि चिन्है छियै? हमरा सुरते ना आबै, अहाँ नहि चिन्है छी हमरा। यौ। ने हम अहाँके चिन्है छी। अहाँके की सिखालक उ? हमर गुरु छी, हमरा की सिखेतै? हमरा आर तऽ कुछो नहि। हे, हम काम करैत नहि चिन्है छी हमरा तू? काम करबै तब ने चिन्हबै। हमरा आर अहाँ मूर्ख जकाँ बात करै छी रे। ओहिने मालिक मालिक तोरा जे सिखाबै सएह करबही। मालिक अखन कुछो नहि सिखेलकै, हमरा आर अनपढ़ लोक छी, की सिखबै? रौ, हमरा सिखेला नहि तोरा सिखबै। संग काम नहि करैत रहियै हमे? देखबे ने करियै। एकर मतलब कि हम नहि सुन सुन, एकर मतलब कि हमर पैसा बुझि जेता? हम नहि जानै। जानै छियै से मालिक साहब, मालिक जा, मालिक लग कहियै जा। नौकर जो नौकर नहि चिन्हली ना, नहि चिन्हली ना, जो देखै छियै। हाँ, पैसा ला लिअ। देखी नहि चिन्हली मालिक क्यों? हाँ। नहि चिन्है छै हमरा? कहाँ चिन्है छै? काम करे वाला चिन्हबे ने केलकै, हम तऽ कहियो देखबो ने करलियै। एकर खाता मे देखू तऽ नाम छै कि हमर? खाता मे नाम कहाँ छौ? खाता मे नामे ने छौ। नहि छै? अहाँ नाम रहतियो तऽ नहि दैतियो पैसा। हम ओहि सुन के दै छियो ओते दिन से, 6 महीना से। कोन कहा हम, कोन कहा ई फैक्ट्री में हम ई मालिक, कोन कहा चंडाल मालिक के लग चलि एल रहियै की काम बोलली रे? करे। फेर गलत बोल बोलै छी। काम करबे हम काम करली तऽ नहि देबऽ पैसा हमर? अरे थोड़ा सा निकाल दे, बाहर निकाल दे। हाँ। बाहर निकाल। निकाल, निकलब हमर पैसा निकाल। निकाल। तोरा निकाल। अच्छा, देख लेबै, देख लेबै तू की करै छ। तोरा कहियो पेट नहि भरतौ, देखिए। पेट भरतै, तू जो पहिले। नमस्कार। देखू, अहाँ सब कोनो फैक्ट्रीमे काम करऽ जाइ छियै तऽ मालिकके पहिले देखू केहन छै, पैसा दैवला छै कि नहि छै। नहि तऽ मेहनत करि लेबै आ पैसा देबे नहि करत तऽ ओ काम करैके कोन फायदा? एहने एहने जलाद मालिक सब फैक्ट्रीमे जेबै काम करै लए तऽ हमरे जकाँ हाल हैत आ पैसो नहि देत आ भुखले मरि जेबै। लिअ, धन्यवाद। अगर मन पड़ल यऽ तऽ लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर करू।